कते देर सुतै छथिन से नहि जाय। कहाँ छियै? आइयो ना। आइ की भेल अहाँके? सुतहु नहि दे है कनिको। बाप रे, आब सज धज के कतऽ जा रहल छी अहाँ? आब जाइ से कनि बाजार जाइ छै, चाय ताय पीबै दोकान उकान पे। हे भगवान, खाली अहाँके अपने टेंशन पड़ल रहै, छोटका भाई के बारे में तऽ कनियो नहि सोचै छियै। छोटका कहाँ गेलै? नहि गेलै ट्यूशन पढ़ै लए? ट्यूशन पढ़ै लए जाइया, कतऽ कहाँ बौआइत रहै छौड़ा छपाटी के संगे। कनियो किछु कहै छी तऽ हुनका तऽ हमर बात खराबे लागैया। लोक की कहतै जे माय नहि, माय मरि गेल छै तऽ भौजाइ मनबे नहि करै एको रत्ती। हम तऽ ओते मानै छी, तैयो अहाँके भाय घरमे नहि रहैया। ओ छौड़ा सुधरे वाला नहीं है। ओकरा कहै छै, राति कऽ समझा दै छै कि भोरे जल्दी से तू उठ के आ चलि जइहे ट्यूशन। अभी बतैयो, खाना पीना बनल है, आब जेते रहे खा पी लेते रहे ना, कतौ जेते रहे खा पी के। अच्छा ठीक छै, जाइ छै चौके ओनी, ओकरो देख लेबै निया, कनि चाइयो पी लेब हम। ठीक है, जाओ। बहसा के दूर केने है भाई के। हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै। ई रातिके एहन अंधर अयलै कि सब लऽ दऽ के घरके हमरा छपरेके उड़ा देलकै। एक तऽ उन्नीके टेंशन, एगो इन्नीके टेंशन। सोचै छली कि घर बनायब तऽ ओहिवला घर सबमे सामान सब ले जायब, ई तऽ पहिले उड़ा के रखि देलकै। आब तऽ हमरे सरियाए पड़त ई सब। देखियौ अयौ, अहाँके हम सौंसे दुनिया ढूँढि अयलहुँ, अहाँ एतऽ एलियै खपरा उठबै लए। तऽ की करियै? देखे देखै छियै आंधी पानी वाले रातिमे पूरा खपड़े के उल्टा के रखि देलकै, तऽ सरियैयै नहि तऽ अहाँ सरियेबै एकरा? ए, ओने हम छी, हम कए गोराके कहने छी, भरि दिन हम खपरा जाइ छी उल्टाबै लए, जन लगा दियौ। तऽ कई गोरा के कहने छियै तऽ ओकरा सबके पैसा दिए पड़तै ना, आ हम करबै तऽ फ्री में होतै। यौ, हमरा कहैके मतलब से नहि छलै, यानी हम लोक जन के नहि अढ़ेने रहियै। अहाँ जाउ, जन के अढ़ा कऽ ई सब हटवा दियौ। देखै छियै सब उड़ि गेलै, बुझलियै? तऽ कोनो तऽ उपाय करै पर नहि हेतै ने, तकरा लिवेस्टरो आनि कऽ धो देबै। सही में ई तऽ खपड़ा खपड़ा होते घरके होते सामान कते काल रखबै, 9 के 6 कऽ देतै सब। सुनू ने, जाउ ने, देखियौ ने जन आरके। जौन के सुनू ने, पुबाइ टोल वाला के नहि कहबै आब, चल जाम पछबाइ टोल आ ओकरा सबके अढ़ा कऽ लेम। ओ सब 1 रुपया बेसियो लै छै ने तऽ काम मन ध्यान से कऽ कऽ दै छै, बुझलियै? सही में एहि टोला वाला सबके कहि देबै। जाउ ने तऽ कहि की देबै काम पर। चिल्लाओ नहीं एते, अहाँ कनी आराम से जाओ, खाना उना बनाओ, कोई बात नहीं। सुनू ने, खाना तऽ बनले छै, जाइ छी, हमरो मारि काम यऽ, बुझलियै? कनि जाउ, जल्दी जाउ, हमरा घर लए चिन्ता लागल रहैए। अहाँ नहि तऽ नहि ने हम छी निफिकिर। ठीक है, हो जाते हैं, यहाँ टेंशन नहीं लू। ठीक। जाउ आ जल्दी आउ। ठीक ठीक। अहाँ सुनू, आ कोनो काम है तऽ कन्ही आ मने से, ओते भी जल्दी नहि छै। ठीक ठीक। हाँ, बुझा छै गेलै मनसा। बाप रे बाप, हम ओहि छौड़ा दुआरे जाइ छियै ओहि अङ्गना की जे कहुना को छौड़ा हमरा पटि जेतै तऽ 2-4 10 हजार रुपया ठकि लेबै। पता नहि, जाइ छियै फेर देखै लए। 2 बेर घुरि कऽ एलियै, मिलबे नहि करै छै। मौगी बैठल छै धसिया के, तऽ मुँह देखै छियै तऽ हमरा देह जरऽ लगैए। जा मनसा एतै तऽ देखै छियै ओकरा छै कि नहि। कते देर से आबै छथिन से नहि जानि पड़े। गेलै छोटका के लाबे लागे, बड़को दोकाने पर बैठ गेलखिन जाकऽ। खोजि कऽ जल्दी लेने एथिन रहए से नहि। कनिया, की केकरा भेल? इंतजार करै छी? देखै नहि छियै, हमर देवर जे छथिन छोटका, एत बदमाश छै जे किछु कहै के नहि घर। आउ ने, बैठू ने। देखियौ, अहाँके अङ्गना आबै छी, अहाँ बैठैयो आर लए ने हमरा कहियो कहै छी। की कहै छी, हम परेशान भेल छी अखन देवर के लऽ कऽ, टेंशन मे बड़ रहै छी दिन की राति। भऽ गेल दियौरके? अहाँके तऽ पता है कि हमरा साउस नहि छथिन, कहिया के तऽ मरि गेलै। तऽ आ बेचारा एगो हमर देवर है बेचारा, सोचै छै कि नीक से पढ़ि लिख लेतै, नीक आदमी बनि जेतै। कैला नीक बनतै? तऽ भरि दिन चौक चौराहा पर बुलैत रहै है। देखियौ, आ जानै छियै, दिन दुनिया खराब छै आ गाँव घरके मौगी मुनसा अहीँके कहत कि एँ दियाद छलै ने तेँ नहि पढ़ऽ लिखऽ देलकै। उएह हे बात मौगिए ने। एहन छै। अभी पढ़े के समय छलै तऽ पढ़े लिखे नहि है, भरि दिन एन्ने ओन्ने ककरा ककरा अङ्गना बौआइत रहै। कथी खोजै छियै? नहि, खोजै नहि छियै, वएह अङ्गना घर देखै छियै, चमकैने रहै छियै अहाँ केहन की कसर। कहै छी, अकेले असगर घरवला रहै छी। कतऽ गेलखिन? उ कतऽ जेथिन, उहो जे गेलखिन लाबै लए से उहो लटकले छथिन, छोटका के बजबै जे गेलखिन। ओ, मने खोजै लए गेलखिन हन? हँ, खोजै लए आबिये गेलखिन हन, आधा घंटा होइ है। आशा पर ताकै छै जल्दी एतै। खाना आर बनि गेल? हँ, बनल है खाना। खेलियै यऽ? हम कहाँ खेलियै, पहिले ओ दुनू खेतै तखन ने खायब खाना। देखियौ देखियौ, अहाँ अङ्गना चलि एलियै आ देखियौ ये, हम बिसरि गेलियै। कथी भेल? ये चाय चढ़ा देलियै। देखी। आ देखियौ, चलि एलियै, जौन के अबैया छै, ओ खपरा नहि ओ अथी करतै। आ ठीक। देखियौ, चाय भूलि गेलियै। ठीक है। अहाँ कखनो ठीक आयब? ठीक। कतऽ देर से एतै से नहि जान। की करियै, हम जाइ छियै बैसै लए ताबे घरमे। सर। पढ़नाइ लिखनाइ छोड़ के भरि दिन ओकरा अंगना में टीवी देखै छी। टीवी गाड़ के रख देने हो की हैं? सर कहलिए पढ़े ला तो पढ़े के ला नहीं गेली रे भोरे भोरे। तो घर में टीवी लगा दो। घर में टीवी लगा दो। कथी ला मारै छी? देखै छियै बहस के दूर भ गेलै, पढ़ते लिखते नहीं, खाली दोसरा के अंगना में टीवी देखे जाता। टीवी अभिये से टीवी देखत बउआ। आय ठीक है तऽ कहियो भैया, आब जो जर जवान भेलियै 2-4 साल में बियाह करबै तऽ पढ़बै लिखबै तभिए ने। आँय अनकरा अंगना घर घुसल फिरै छी और काम धंधा नहीं है। चोरा चोरा के सिगरेट बीड़ी सब कोन नशा नहीं करे, हम सब जाने छियै मगर नहीं कुछो कहै छै एकरा। देखियो तें चेहरा पर एकरा 4 बजै छै आ लोक कहतै कि जे खाय पियै लए नहीं दै छै। छोड़ छोड़ बउआ छोड़, जा जा, आब एहन काज नहि करब आइ दिनसँ। की करबै ओहिना धिया पुता नमहर होइ छै। हाँ भौजी अखन ई उमर छै एकरा सबके खाय खेलाय वला, ई सब की बुझतै हमरा अहाँके हाल। से तऽ ठीके कहै छी। अच्छा ठीक, कहाँ गेल छलियै अहाँ? देखिए अहाँ अंगना गेल छलियै। ओ हमरे अंगना? अहीं से कनी काज छलै। की? बाप रे, अहाँ तऽ लगैया कि डुमरी के फूल भेल जाइ छै बौआ तैन, एको बेर भौजी आर पर आब ध्याने नहि दै छी। भौजी एते काम धाम एते टेंशन भऽ गेलै की दोसरा दोसरा पे ध्यान दे, अपनो पे नहि ध्यान दै छियै अहाँ। अच्छा हाँ यौ ठीके कहै छै जे अपन होइ छै ने तऽ दोसरा के धन ओहिना भूलि जाइ नहि छै। तऽ पहिले कते मजाक करै छलियै हन, आब ओ सब दिन गेलै। जाहि दिनसँ अहाँके बियाह भेल तही दिनसँ अहाँ बिसरि गेलियै भौजी आरके। अच्छा कहू ने की कहै छी तऽ? धर की कहबै, ओहिना नहि नीक लगै छै तऽ कनि चलि आबै छै, कहल जाइ छै बौआ संगे हँसी मजाक आर करबै, दिन समय कटि जेतै, कनि टेंशन हमरो भऽ जाइ छै। तऽ केना आबै आर छी बैठै आर? अच्छा आयब आब, देखै छै टाइम मिलत आयब। आयब आयब। ठीक छै। आउ ना, कोनो काज छलै अहाँसँ। की कहू ना? अच्छा धुर जाउ। अरे हमरा ने खोल के बजू देवर भौजी, की बात जे काज है बाजू ना अहाँ। ये समय एतै तऽ बजबे करब, मांगे लेब। भौजी अहाँ टेंशन नहि लेब, जाउ। एके बेर केना कही कोनो बात, कहीं भड़कि जेतै ने। धीरे धीरे ने हम अपना कब्जामे लेबै, तकर बाद ने इस्तेमाल करबै। सरफमे नहि कहै छै पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, उहे बात। चुपू ने, कैला कानै छी बौआ? भौजी मारलक भैया। तऽ कहैत रहै छी ने अहाँके जे चौक चौराहा पर नहि बुलू, अहीं लए ने कहैत रहै छी। हम कहाँ गेल छलियै? ओ एकरा गेल छलियै टीवी देखे ला खाली। तऽ कैला ककरो अंगना जाइ छै टीवी देखै लेल? आँय लोक तऽ हमरे आबि कऽ ने तऽ उलहन देह ताना मारैत रहैया। अच्छा शान्त भऽ जाउ, शान्त भऽ जाउ, कोनो बात नहि, भैयाके हम समझा देबै जे आब नहि मारत। लेकिन एना बिन बतायल नहि जायल करियौ ककरो अंगना, कहि कऽ जायल करू ने। जाइ छी तऽ अहीं लए एते रुपैआ सब खर्चा होइए ने, अहाँके ट्यूशन धरा देने, ट्यूशन नहि जाइ छियै एको दिन, इसकुल नहि जाइ छियै, कहियो कहियो जाइ छियै। बंद छलै। है कहाँ गेल? चल इने। हाय बाप रे बाप, दोसरा के अंगना में खाली टीवी। ये कैला मारै छियै? केला नहि मारिए, बच्चा है ने। छौड़ा सब की कहैत रहे एकर दोस्त यार सब? हो भैया तोर भाई जे हँ बीड़ी सिगरेट गान सब धुके है छौड़ा। हाँ यार एतना एडा में कैला। ठीक है शांत भऽ जा, नहि मारियो, समझा देलियनि जे नहि एना करते, हम तऽ हिनके लए ने कहै। हम नहि पढ़ली तऽ देखै छी खुरपी चलाबै छी, तो खुरपी चलेबे? अहें लए ने कहै है भैया, एहन गलती आब नहि करब, ठीक ने? जाउ पैर हाथ धो गल, खाना बना। चल पैर हाथ धो, चल खाना खो। ठीक है जाउ अहाँ पैर हाथ धो लिअ। हम धोइए के एलियन, जाओ खाना लाओ वहाँ। ठीक है बैठो। छौड़ा से तो हम परेशान रहै छी बुझाइ, अभी तक नहीं हाथ पैर धो के ले, फिर कतौ भागि गेलै छौड़ा। ये कतऽ जाइ छियै? आबै छी पानी लऽ कऽ, पानी खतम छै। देखबै कनी छौड़ा के, उ कखनी गेलै पैर हाथ धोए ला, अभी तक बुझाइ धोइते है पैर हाथ। सुनू ने। हाँ। एगो बात हमरा कहैके छलै अहाँके। की? कहलहुँ कि हमर नैहरामे भौजीके बड़ तबियत खराब छै, बेचारी हॉस्पिटलमे भर्ती है, आ my phone कऽ कऽ के बार बार कहै छै। कोन भौजी, छोटकी भौजी? हाँ, हुनका बौआ होइवला है ने। ओ तऽ हॉस्पिटलमे भर्ती है। हमरा समझमे नहि आबै जे हम की करियै नहि करियै, अहाँ सब तऽ घरमे टिकबो नहि करै छी जे कोनो बात कहू अहाँ सबके। तऽ बोलेलक हन? उहे तऽ बात तऽ कहै छी, बार बार फोन करे माय, लेकिन हम केना जे हम चलि जेबै तऽ फेर छोटका देवर जे हमर हेतै तऽ भागल फिरतै, फेर घरमे टिकबो नहि करतै। अच्छा ठीक है अहाँ बैठू, आबै छी धूप। ठीक छै बात करू जे जेना कह, देख लेबै कनी छोटका के। कनिया ये भौजी बैठू बैठू, गेलै कल पे गेलै, कनी बैठू। कनिया कॉल कॉल पर गेल? हाँ। हम कहिए चलि गेलै लहिरा यार। नहि नहि, कल पे गेलै, ओ भूख लागल छलै ने तऽ गेलै हन छिपा पा धोइ ला। आइयो अभी तक अहाँ खैलिए हन नहि खाना? की कहै छी भौजी, ई छोटकिनवा के चक्कर में तऽ हम मरि जायब टेंशन से। करतौ एक भोरे से ओकरा खोजे छलियै हम। देखियौ बौआ, बुरा नहि मानम अहाँ हमर बात। हे, अहाँके घरो वाली ने हमरा नहि एको रत्ती पसन्द यऽ। ओकर चालि चलाबा नीक नहि। आइयो जेकर घरवला एखन तक नहि खेतै ताहिमे ओहिके टेंशन नहि रहतै? अपने रहैए खाली ऐसन फैशनमे रहैए आ सबके छोड़ि दै छै। एगो हमरा देखी आँय, अहाँके भैयाके सुतितो उठित ठोर मुँह लिहारैत रहै। आब की करबै भौजी, आब जेहन मिल गेलै आब मिल गेलै, आब ओकरा की करियै हम? कोइ बात नहि, लेकिन सुनू ने। हँ, कहियो कहू। लैहर आर नहि जाइ? अभिये तऽ कहलकै रहे काल्हि भौजी के ओकर बच्चा होय वाला जैते। जाइते? हँ। देखी, इहे बारी भेज दिअ लैहर जो। अब हम सब अड़ोसी पड़ोसी छी, कहिया काज एबै? कोइ बात नहि, खाइ पियैके नहि दिक्कत रहतै। अपने घरमे बना कऽ आ दुनू भाइके दऽ जायब। 5 दिन सम्हारि नहि देबै पड़ोसी? हँ, पड़ोसी सब छै तऽ इतना इहो नहि कऽ हँ। देबै। आइए बौआ, देखियौ, अहाँ सब छोट छोट रहियै तऽ फेर कऽ दै छलियै कि नहि कऽ दै छलियै? हँ भौजी, से तऽ ठीके कहै छी। अहाँ सब ने जवान भेलियै तऽ भूलि गेलियै भौजीके, जे भौजी बूढ़ भेलै तऽ दूर गेलै, लेकिन हम अखनो ओते नीक प्यार दुलार अहाँ सबके करै छी। सुन, जा देबै कनियाके लहिरा, बुझलियै? ठीक छै भौजी। भेजा देबै। गेल, अखन तक नहि आयल हन। अयबे कर देत होतै। बुझाइ छै जेना रहि गेल। अच्छा, देखै छियै भौजी तब। है, अहाँ तक जाम, बैठू ने, देख। भौजी, ओहि दिना कुछो कहै छलियै अहाँ, अभी तक नहि चलू। बाप रे बाप, हम खोजैत रहै छी कोने कोने, ई तऽ घुसियाल रहै छै। कहलियै। की कथी करै छथिन दीदी बैस कऽ? नहि कनिया, आयल रहियै अहाँके खोजै लए। खोजे आयल छल अहींके। हमरा खोजे? हँ। कोन काम पड़ि गेलै हिनका? कुछो के नहि काम पड़ि गेल रहै, कनि सरफ पैसा लेतियै रहए, नुआ खिचतियै रहए ने, तऽ कहल जाइ छै एखन लऽ अयबै, हमर घरवला दोकानसँ आनथिन ने तऽ दऽ हमर सरफ कले पर न रहै तऽ कले ने हमरा टोकती रहै, चलि एलियै चुपचाप दितियै। अंगना हमे से। की जाने गेलियै अहाँ कल पर छी। नहि बौआ, पुछली ने हँ। अहाँ? हँ। अच्छा ठीक है, कल पर है सरफ। अच्छा, लऽ लेबै, कोइ बात हँ, डिब्बा में से खोलि कऽ लऽ लेब। आइयो अहाँ अकेला बदमाशी करै छियै तऽ भौजीके परेशान करै छियै। कनि कहि दियौ। बंगा बात, हम रहितियै ने तोहर भौजाइ तऽ गहि दितियै नीक जकाँ, बुझलौ? आब नहि सुनऽ ने करबै दीदी। परेशानी। हँ। कनि कहलहुँ कि हम जाइ छियै कनि नैहरा। नैहरा जाइ छी? हँ, कहलखिन हन बौआ। हँ, हमर भौजाइके बौआ होयवला है तऽ हम नैहरा जाइ छी, तऽ कनि खाना पीना आर कनि दऽ देखियौ, ओहि देथिन सब लए बना। अहाँ चिन्ता नहि करू, ओहि सब लए एक रत्ती अहाँ चिन्ता नहि करू। कुमार में हमर माँ नहि रहै छलै तऽ भौजिये देखै छलै, तऽ आब के देखतै? हँ, ये कहै छै तन से लऽ कऽ मन तक हम देखैत रहबै। कोइ चीजके अहाँ टेंशन नहि लेब, बुझलियै? टाइम टाइम पर दुनू दियोरके खाय लए देबै, अङ्गना घर देख देब। नहि नहि, हिनका हम लऽ कऽ जेबै। हिनका लऽ कऽ जेबै? तऽ अकेले हम आ थोड़े कोइ जेबै। बात नहि, कोइ बात नहि, भने नेने जेबै। आ एतऽ बदमाशी करतै तऽ हम तनी हरदम दब हँ, ताहि दुआरे लऽ कऽ जेबै हिनका। चलि जायब। हे, ओहि गाँवमे नहि बदमाशी करबै, आ चिन्ता नहि करब कोनो चीजके नहि। अगर 2 दिनके बदला 4 दिन रहऽ पड़तै ने तऽ रहि कऽ कनि सम्हारि देबै। से तऽ बुझलियै, हम सम्हारि देबै। ठीक है, अहाँ जाउ तहन। ठीक छै, आइए जेबै? हँ, जेबै। आब कनि देरमे खाना आर दऽ कऽ जाइ छी हम। ठीक छै, कोइ बात नहि, जाउ जाउ। जाइ छी, हमरो घरवला आयल हथिन। जाउ, बैसू खटिया पर, खाना लऽ कऽ आबै छी। कोने कोने खाली भागैत रहै छथिन से। कहाँ गेलियै? मौगी भी ना हमरा पगला के छोड़ दे। एक तऽ जॉन के हम कहे गेलियै, अपने घर से गायब है। इन्नी कहाँ से आबै छी अहाँ? एन्ने ओहो गेल रहियै कनि ओहि एकरासँ, ओहि कनियाँसँ, दरभंगा वाली से कनि सरहो पानी। अहाँके तऽ हमर चालि उल सब नहि ठीक लागे है। कथी हमर चालि नहि ठीक लगै छै? अहाँके देख रहल छी हम 3-4 दिन से इन्नी उन्नी बड़ा घूमि रहल छी। अहेँ करै छियै सभटा काज। आँय, हमर घुमनाइ तऽ देखाइए, लेकिन हमर काम धंधा अहाँके देखाइ नहि यऽ घरमे। आँय, जे हम की की करै छी अहाँके जखन बस तखन। उहे- अहाँ ने हमरा सर पर चढ़ि कऽ ने नाचैत रहै छी अहाँ। नाचे वाला बात नहि, अहाँके हम 4-5 दिन से देख रहल छी कि कबो ओन्नी, कबो ओहि कोना, कबो ओहि कोना। हम इन्नी आबै छी तऽ इन्नी भागै छी, हमरा उन्नी उन्नी भेजने रहै छी। नहि, अहाँके कहूँ पलङ्ग पर सुतू, हम जाइ छी अहाँके साथी मर्दावा जकाँ कमा कऽ हम अहाँके खियाएब। तऽ ओ काम करै लए हम अहाँके थोड़ी ना कऽ रहल छी। अहाँ तऽ इन्नी उन्नी, इन्नीके बात उन्नी, इन्नीके बात उन्नी, खाली करैमे रहै छी बस, आओर कुछो नहि। नहि, अहाँके कहैके मतलब जे सभक घरके खिस्सा हम जनने फिरै छियै, सबके नोनमे तेल फेटने फिरै छियै, सब मौगी मुनसाके ने अथी कने उजाड़ने फिरै छियै हम। अहाँ कहऽ की चाहै छी? हम अहाँके कुछो नहि कहै चाहै छी कुछो नहि कि कहऽ चाहै छी। अहाँ गायब कहाँ रहै छी, हमरा इहे नहि समझमे आबै है, बस आओर कुछ नहि। हम अपना काम धंधामे रहै छियै लागल। अहाँ जाके फालतू के हम बौआल छिछियाल फिरै छी, आ हम एने ओने के मौगी नहि छी, समझ गेलियै? तऽ ठीक है, चलू ओ सब बात छोड़ू, खत्म करू, आगे के काम है, बताउ की करैके है, बोलू। काम काम छोड़ू, ओ सुनू। तऽ आ रहलै, हम कहि देलियै आबै है थोड़ा देरमे। आ, खाय लए नहि देलक माय निकालि कऽ? खाना आब छोड़ू ने, खाना खा लेबै, दोबारा जाके खा लेबै हम। पहिले जाउ अहाँ हाथ पैर धो कऽ, आ हम आबै छी, जाउ। ठीक है, जाउ। सुनियौ ने। बोलू। जन कखन अयतै? जॉन बस आबै वाला है 5 मिनटमे, कहलकै आ रहल छी, चलू अहाँ। ठीक छै, तऽ जन अयतै तऽ जाउ ने, तऽ अहाँ खा लेब, कहब मायके देत निकालि कऽ। अहाँ चलू, अहाँ खाना दू हमरा। माय बाप रोज रोज तऽ माइए दे है निकालि के। घरमे छै तऽ खाना दऽ देलकै तऽ कथी भऽ गेल? चल। ठीक है, आओ जल्दी। हमरा तऽ ई मुनसा एक रत्ती पसन्द नहि यऽ। केना केना हम एकरा पर दिन गुजर काटै छी से तऽ हमही जानै छी। ऊपरसँ सर पर चढ़ि कऽ डांस करैत रहतौ, बहु पोता डांस खाय लए। चल। भैया। जाइ छै बौआ। हाँ, जाइ छी, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। कनि पैसा दह ने। पैसा लेबे? जो ना, भौजी आइबे तऽ कोन टेंशन, भौजी रहे तऽ। चलू, रहऽ दियौ भैयाके पास, तऽ कखनो रहबे नहि करै, जाइ खुशी छी। रहू, खुशी रहू, आनंद रहू, जाउ। ठीक है, नीक से रहब, ठीक ना? एन्ने ओन्ने नहि जायब ककरो अङ्गना। जल्दिए चल आयब, ई नहि कि रहो एक महीना तक रहि जा। हम जल्दिए चलि एबै, आ कनि गहूँमो देख लेबै जे गहूँम पाकि गेल छै, कटबाबैके छै से। चलू। ठीक छै। बौआ। सब चीज देख देख लेब। ठीक। चलि तऽ गेलै कनिया, मगर आइ से हमरे हाथ झरकाबे पड़त खाना बनाबे। ओ भौजी कहिया काम एतै? भौजीके तऽ कहना ही छियै। अच्छा, अयतै भौजी तऽ कहबै, भौजी आइ से कनि खाना बना देब जहिया तक नहि आयत हमर कनिया। भौजी ये, बैठू बैठू, बैठब। नहि नहि, बैठू बैठू बैठू, कोइ बात नहि। आ कनिया कतऽ गेलै? कनिया चलि गेलै। नहि कहली रहए अहाँके कि ओकर भौजीके बौआ होवैया वाला है, ओहि लए चलि गेलै। कखन? भऽ गेलै आधा घंटा। चलि गेलै? हँ। की हेतै, लखने जाय दियौ। देखियौ, कहै छै कि एक ठनके कोइ नहि आ दू ठनके सब कोइ। औरत के ने लहिरे आ ससुरा दुनू जगह अगर रहै छै ने तऽ ओ बढ़िआँ रहै छै। कते दिनसँ एतै नहि रहै कनिया, भेने गेलै, आ ओते आबै लए तड़फड़ायल नहि अहाँ रहबै कि जे चलि आउ। हम चलि आउ, चलि आउ। आब हमरा जे हाथ झरकाए पड़तै, ओहिसे बढ़िआँ है तऽ कहलियै चलि आब जल्दी है। देखी। भौजी कहिया तक खियेतै? 2 दिन, 4 दिन, 5 दिन? ये 6 महीना बैठा कऽ खियाब अहाँके। भौजी कोनो अखनी बूढ़ भऽ गेलै? तब छोड़ि दियौ, 6 महीना तक ओकरा कहबै रहू अहाँ नैहरेमे। हँ, चिन्ता नहि करू बौआ। अहाँ यौ हमर हाथके खाना तऽ अहाँ खेने छियै ने? से तऽ भौजी, अहाँके हाथके खानाके तऽ बाते जवाब है। तऽ सुनू ने। हँ। अथी की कहै छै, घुरघुराबै छलियै, एगो काम छलै ताहि लए, लेकिन कनियाके हँ, आ ओहो दिन अहाँ कहने छलियै कि एगो काम छलै। की काम है से कहबै खोलि के तब ने जानबै हम। आबै छलहुँ तऽ उएह काम लए, लेकिन कहि नहि पाबै छलहुँ। आ कहियो कनिया कहू ने। बुरा नहि मानि जेतै, ताहि दुआरे। आ भौजी, ई बात बताउ, अहाँके कहियो कुछो कहलियै हम? नहि नहि नहि, एहन कोनो तऽ बात नहि तऽ छै। अहाँके जरूरत पड़त तऽ हम नहि काम देब तऽ के काम देत? कहू तऽ की भेल? कहली कि से 10,000 रुपैआके जरूरी छलै। 10,000 रुपैआके जरूरत? जा, इतना ही सीन बात के लेल अहाँ 4 दिन से आबै छलियै हमरा अंगनामे। आब ई बात बताउ कि हमर माय बाप नहि रहै छलै तऽ अहाँ देखे देखभाल करै छलै कि नहि हमरा? तऽ देखियौ, हम अहाँके देखभाल नहि करबै? हम तऽ कहियो नहि बुझलियै कि जे अहाँ पराया छियै। ई दू अच्छा, दिन भौजी। के काम आबै छै। आइ साँझमे हम बैंक जायब ने, छोड़ा के लेने आयब, आ साँझेमे लऽ लेब, नहि तऽ काल्हि भोरे लऽ लेब, मगर लऽ लेब। कोइ बात न, साँझमे खाय लए लऽ कऽ आयब ने। हँ। तखनी हँ। अहाँ दऽ तखन देब। तऽ की हम दऽ देब अहाँके। अहाँ तऽ अहाँ तऽ ध्यानो नहि दै छियै। आब की ध्यान दू अहाँके? बूढ़ सूढ़ भौजी भऽ गेलियै तऽ की ध्यान दू? बाप रे बाप यौ, कहै छै कि जे ककरो ने पुरने चाउरके पात पड़ै छै, लबकामे नहि। चलू ने बौआ। कते दूर लगतै जायमे, कते? यौ, चलै चलै एते दूर चलि एलियै आ धरफड़मे ने हम चप्पल पहिरलियै ने झोरा लेलियै, झोरो भूलि गेलियै घरे पर। जा जा, लऽ के आउ, झोरा लऽ के आउ। ठीक, हम जायब। ने, अहाँ कैला जायब? अहाँके तऽ गोड़ दुखा गेलै। एतबे दूरमे आबी तऽ ओते दूर चलै के आरे होय? हँ, जाउ लऽ के। अहाँ बैठू ओएह ठाम, बुझलहुँ? एतऽ बैसू, हम लऽ कऽ दौड़ कऽ आबै छी। ठीक छै, लऽ ठीक के आउ। छै। कहली कते देर भऽ गेलै भौजीके गेल, अभी तक नहि एलै। जाकऽ देखै छी हम अपने। यौ आ हमरा कहै छी बुढ़िया? तऽ बूढ़ नहि कहू तऽ कथी कहू, जवान? ए, यौ पूर्णे चाउरक पंत पड़ै छै, लबका में पेट खराब भऽ जाइ छै। से तऽ ठीके कहै छी भौजी। अहाँ छी ओहन हमर कनिया नहि है ने। की कहै चलू, जेहन हुए ठीके तेहन छै। हम नहि छियै। कहीं माय के मतलब अभी गेला हमरा 2 मिनट नहि भेलै, ई अपन रंगताल देखाबे लगलै माय के। हम तऽ अहीं दुआरे तऽ यौ कथी करै छै ओकरा संगे अहाँ? अहाँके कनियो लाज नहि होय? धोतिया बार बार इहे करला हमरा घर में तू आबै छलियै। ए, कहि दे, जा, देखियौ जा, बौआ, ए। देखियौ। आइ की कथी भेल जादे अहाँके, करै आँय? छियै? बार बार दुइये दिन पर कहै छलै सरफ खतम भऽ गेलै, खन्ने कहै छै साबुन खतम भऽ गेलै, आ घर में आबै छलै हमर दुल्हा के फुसलाबै लेल। आँय देखियौ बौआ, देखियौ। एहन बात नहि बजू। देखियौ। देवर भौजा के रिश्ता सबसे पवित्र मानल गेलै हन। अहाँ मानल तऽ जाइ छै, लेकिन अभी देखला के बाद तऽ हम बिल्कुल नहि मानि सकै छी, बुझलहुँ कि नहि? देखियौ कनिया, भले दियोर छै तऽ हंसी मजाक हम सब कऽ लै छियै, समझ गेलियै? अहाँ जे सोचै छियै ने एहन किछु नहि छै। अहाँके कहले किछु नहि है? अहाँ कैला बार बार आबै छलै? हम चलि गेलै तुरन्ते हमरा घर में आबि कऽ कथी करै छलै? देखियौ बौआ, अहाँ कहियौ हम की लए एलियै? आँय अरे भौजी के जे है ना उ छप्पर पर के जे है ना खपरा से उ फेका गेलै की हन। भेला भौजी, केला एते देर लगा देल? की भेलै? अभी तऽ अपन सब बचि गेलहुँ। लड़ाई करू। की भेल? अच्छा ठीक छै। की भेलै से नहि पूछू। अहाँके जे भैया है हाँ। एकरा हमरा नाम रहै में मोन नहि लगे जे हौआ ओकरा तक में पटल है, ये। अहाँ देखे छै हम 10 गो के लंग जाइ छी। तऽ देखलहुँ हन अभी दुनू देखै छी हाथ में हाथ भौजिये। पकड़ने कना हम मिलै छलै यौ। सुबह तऽ ती सब हंस हंस के बात करै छलै। ये अहाँ नहि बुझै छै, दोसरा बात छलै हन। अहाँके कहले दोसरा बात छै। हे, कोनो हमरा अपना भगवान से नहि देने यऽ जे हम अहाँके संग फुस लेम। तऽ दियोर छियै तऽ अगर हंसी मजाक करब अभी तऽ तऽ अहाँ बोलै हमरा छलै करब। हमर दुल्हा अहाँ कहै छलै, सुनै नहि कहै छलहुँ हम छलै। सब बात सुनलहुँ हन कथी अभी आबि कऽ। सुनलियै अहाँ? कहै छलै अहाँ से तऽ सुन्दर छी, अहाँ एहन छी ओहन छी, से सब कहै छलै अहाँके। तऽ देखियौ, सुन्दर के सुन्दर नहि आर कहतै तऽ खराब सुंदर के कहतै। सुंदर नहि कहबै तऽ खराब कहबै? नहि। कुमारे में देवर भौजा के मजाक चलै छै। बियाह भेलै आब हमरा भैया के, एना किया करै छी? नहि, एना नहि मानते हम सब। नहि यौ, कहै छै कि बेगरता लगै छै ने तऽ अहिना लोक अथी करै छै, बेगरता मिझा जाइ छै ने तऽ कुमार आ ये बौआ, बियाहल काम गाल से आयल नहि छलै लगे हन। देतै आ ई एना गाल नहि लगे देतै। जाइ छी हम भैया के कहै लए, बुझलहुँ ने? भैया के बजा के लाबे छियै तब कहै छी। देख लिअ, ज्यादा बात नहि बतंगर करू। देखै छियै तऽ बौआ, हम हमरा बतंगर करै कनिया छी? के। छोड़ू बौआ, अहाँ जाउ तऽ हिनका घर लाउ, बैग तीन लाउ। एक नंबर की की अच्छा कहै हम आबै छी? छी जा बजा। बैग लऽ कऽ लाउ। एकरा तऽ खाली यहाँ पे चाचा भैया करै छै कि नहिरो जेबै? आब हम नहि रहतै रह, कतौ नहि जाय वाला छै, बुझलियै कि नहि? आ भौजा के कुछो भऽ जात तब? बज्जर खस भऽ जाय के चाहे माय के, हमरा कोनो मतलब नहीं है अभी। चला भैया, देखो यार। कांड होय लागल। देखो यार, की कहै? अपन ई सब कनिया की के हो रहलै? समझाबै नहि छियै आँय? की भेलै? नहि, एकरा की घर में भेलै? हमर घर वाला तऽ आबि कऽ कथी करैत रहै से पुछियौ ने कनी घरवाली से। अरे झूठे कहै आब। पूछा की कहै? हर दू कोनो दिन बात पर, चारि नहि दिन है। पर अहीं आबैत से हम रहैए। कहै छली कि ई मौगी के 3-4 दिन से हम देखै छी बड़ा इन्नी उन्नी चक्कर मारैत रहे है। 2 दिन 4 दिन पर आबे, एखन कोई सरफ खत्म भऽ गेलै, हमरा एखन तऽ आब दालि खत्म भऽ आब गेलै। समझ में आयल कि तू कथी ला चक्कर मारे छले। हम कहै छली कि दालि में कुछ जरूर काला है, ई तऽ साला सच्चे में काला निकल गेल। घर वाले के समझाबै कथी नहि कऽ छियै? लेलियै? बतैयौ ने। आँय, अहाँके नाक टिक कटा देली? आइये बौआ, हम कथी केली? देखै छियै अहाँके हे। घरवाली कते बता ई जे अहाँ कथी देखलियै? ई हम आब तऽ कथी पहिले देखलहुँ? दुनू के देखलहुँ गला मिलैत। हम 2 मिनट ला बाहर की चल गेलहुँ, नहिरा जाइ छलहुँ, झोरा भूल गेलियै। आब बताउ हाँ भैया कि कनी भौजी है तऽ देवर भौजा में कनी मजाक नहि चले है? तऽ मजाक चलते तऽ गला मिलतै? की की ने कहै छलै, पहिले पूछो ने घरवाली से। हे चुप, चलू घर। छलियै। तऽ हम कहला घर कुछो जाउ। ने हम करै छलियै। झूठ बजा घरवाली अभियो कबूल कऽ लिअ ने जे केहन कथी छियै ला अहाँ। करब कबूल? आँय? तऽ केना ने कबूल करबै? केलियनि जे हम कबूल करब? बाप रे हमरा बाप। पता चलि गेली, जरूर करैत होते। हम एकरा कहै छलियै। की भेलै कनिया, बोलू। की भेलै? कनि कनिया अपन कनिया के सिखाबै नहि छै संस्कार जे दोसर के घर वाला में आबि कऽ चिपकल रहैया? हम अभी नहिरा जाइ छलियै, झोरा भूलि गेलियै। झोरा लै लए हम एलहुँ हन दौड़ कऽ तऽ देखै छी दुनू पाँजा हम पाँजा पजिया कऽ खड़ा छलै। अहाँ ई केहन केहन बात बोल रहल छी? हम केहन केहन बात बोल छियै भैया? हम हिनकर क्रिया खा कऽ कहै अपना छियै। कनिया से पूछे ने, केहन बात बोले है। हर दू दू अच्छा। दिन पर आबैत रहै अहाँके कनिया हमरा। हमरा के अही से झगड़ा तोरा पे लगैया। शक होइ छला कि तू 3-4 दिन से इन्नी उन्नी बड़ा चक्कर मारि रहल छे। आब हमरा पता चललो कि तू की करै छली जे। कथी करै छलियै? केकरो घर घुसि गेलियै? घर तऽ घुसि इना गेलियै, झगड़ा लगबै घर छै ने। उजाड़ चलो लए तऽ झगड़ा। चलि एलियैन घर अहाँ अहाँ। हे चुप ना। देखै छियै। झगड़ा पे झगड़ा, झगड़ा झगड़ा केने है। तू रुक, तोरा तू एना नहि मानबे। तू चल घर जा चल, घरवाली घर घर। चल तू। तऽ हमरा मारबै? उ तऽ गेलै, ओकरा तऽ घर वाला देखेबे करतै जे ओकर चार लक्षण ओकरो केहन इलाज है। करा। हँ, करबे करबै ए छोड़ा, हिनकर तू बड इलाज। बजबै रे छोटका तऽ होके। छोटका के बजतै तऽ की अहाँ कोन हे, करम कथी करै देखली छलियै? अहाँ ये? कथी नहि देखलहुँ? दोसर मौगी छोड़ी के संगे जे रहै छै से चाल चीचा सुधारब से नहि होत। आ भौजी है तऽ भौजी के साथे कनी मजाक नहि करते आदमी तऽ तऽ- भौजी भेले कैला? तऽ मजाक मजाक अपना जगह पर होइ छै। हम जे अपना आँखि से अभी देखलहुँ, नहि एती तऽ पता नहि अहाँ दुनू की करतियै रहए, बुझलियै कि नहि? आइ से कोनो भौजी आ भैया ककरो लग नहि जाइके, बुझलक नहि? जाउ घरमे आ चलू ये बौआ, चलू। हमरा नहि जाइके नहिरा, पागल कऽ ए देतै। जाओ ना नहिरा। नहि जेबै हम। नहीं जाओ, रहा दियो। बने।